देखू तऽ बाप रे बाप रे बुधना बुधना इम्हर आ आ ई ढोरवा के देखी तऽ चूल्हि परुआ के मुड़ी मचरा के निपुतरा के रे निर्वाण सातरा न बुझाइ छौ रे इम्हर आ न देख न मलकिनी इम्हर छा रही है ई कथी देखै उम्हर रे चल चल ओने। आ ई देखी रे दुनू बहिन जे ई दुनू बाप रे बाप घूम घूम चल चल उम्हर मार के मुँह कुप्पा जकाँ कऽ देबो ठीक छौ एगो तऽ मन नहि लगैया केना हम कहियै मंगलाके नहि कहियै कि हमर बाबू हमर बियाह दान ठीक कऽ देलकैया कहऽ तऽ पड़बे करतै ओतै एम्हरे कहीं देखै छी कि एम्हर से तू सब चढ़ ने हमरा तऽ पहाड़ टूटल यऽ की करू नहि करू से किछो नहि हमरा फुराइया इम्हर आ चल चल ई बोरिंग पानी किया नहि दऽ रहल है से नहि जानि देखै छियै फूकि के कहि देतै फू ऊ मंगला रे ई तऽ ललिया के आवाज लगै है रे मंगला हाँ गे ललिया मंगला छै रे मुरी मचरा यहाँ की करै छै रे देखै छी बोरिंग खराब भऽ गेलै एनिया ने एनिया ने हम तोरा कतऽ कतऽ नहि खोजलियौ की भेलो बैस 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 देखै छियै हमर बाबू दऽ देलकै हन बोरिंग ठीक करै लए कहलकै बोरिंग पानिए नहि फेंक रहल है जे तू देख लही कनि खोलि खालि के हँ तऽ तोरा की टेंशन छौ की भेलो कथी लए मन हुआयल छै आन दिन आबै छलै तऽ हँसैत आबै छलै आइ मुँह लटकेने छै की भेलो ललिया गे हमरा तऽ पहाड़ टूटि गेली देह पर तऽ मुँह नहि लटकने रहू तऽ की पहाड़ टूटि गेलो पूरी जकाँ कहीं चोट तऽ नहि ने लगलो कतौ देह हाथ बक टूटलो ने तऽ देह आर में चोट लगै छै हमरा दिल पर चोट लागल है दिल पर दिल पर चोट लग गेलो ओ सुआत फूलि गेलो हन नहि गे तोहर करेजा मुड़ी मचरा तोरा मजाक सूझे छौ रे हमरा जिंदगी के सवाल है आ तोरा मजाक सूझे छौ की भेलो बता न तऽ बोलबी तब ने इधर आ, एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ, पास में बैठ न हम नहीं बैसबो तोरा पास में बोल की भेलो ललिया कहलियै कि हाँ केना कहियै कहल नहि जाइए कह न कह न नहीं कान नहीं कान नहीं कान नहीं कान नहीं कान ना एते कान भी पूरा हमर गमछा भीज गेलै गिलास लोटा रहिते तो में गारि गारि के तोर आंसू के हम धऽ दितियो आ पी जतियो सभे हाँ रे मोरी बच्चा तो तऽ चाहबे करै छै टाटी वाला कि हम एहिना कनैत रहू नहीं नहीं हम कहने तऽ नहीं तोरा देखे ला बकरी चाहै लऽ छियै, के बोल आयल छी लेकिन हमरा मन नहि होइए कखनो चराबे के बोल ना तू हमरा बता ना घरवा के बुधनी के उमर हुलका देलियै ये इमहर चलि एलियै हमरा मन नहि लगैया कह ना अब हम छियो ना अब हम आबि गेलियो तऽ मन लगतो ना नहि लगतै कह कह बोल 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 ना कथी ला की कौन की भेलो मंगला रे अब हम सएह घर चलि जेबो हमर बाबू हमर बियाह ठीक कऽ देलकै की कहली तू सएह घर चलि जेबही हँ जे तोर सएह तऽ हम न छियौ आँय तोर बाबू कते मजाल जे तोर दोसर सएह कऽ देतौ गे ओकरा तू कहली ना जे हम मंगला से प्यार करै छी कहलियै तऽ फेर तऽ कहलकै ना मंगला नीक नहि छै ने कमाइ छै ने कोटाइ छै भैंसी भैंसी पर चढ़ के घूमैत रहै छी ओकरा से तोर बियाह दान हेतौ भैंसी चरबै छै तऽ की गेल आँय भैंसीएके चरेबै ओकरा पालबै पोसबै पाल खेतै बिएतै दूध दुहबै खिरसा फाड़बै ओकरा मार्केटमे जाके दूधके बेचबै बच्चा होतै ओकरा बच्चाके बेचबै पारा होतै पाराके बेचबै आ बेचके खूब पैसावला भऽ जेबै लाखपति करोड़पति ई तू ने समझै छै हम समझै छियै हमर माय बाबू नहि बुझै छै हमरा माय बाबू के ने नौकरियाहा जमाय चाही दमाद चाही नौकरिया इधर सुन ना जे नौकरी करे पाइ कमाय टाई पहिन के घूमे कोठा वाला घर होय हिप्पी वाला बर होय आ ओकरा पास ना मोटरसाइकिल हो मोटरसाइकिल पर चढ़ के चले इधर सुन ना हाँ। तो तोहर बाबू मोटरसाइकिल देतो तो मोटरसाइकिले पर हम चढ़ जेबै बुझली अगर ट्रक देते तऽ ट्रके पर चढ़ि जेबै वाह। एते बड़का जे तू छी चुप, टाटी वाला। ओहिके तऽ हम चलेबे चल, करै छै तोर बाबू वाला चलाबे सवारी करे तऽ नहि आँय? कहै छै के दने रे हमर बाबू कहै छै कि ओ अपना कमाई से सबटा करे अच्छा हाँ ई तऽ सुन ना ललिया। हाँ। अगर तोर बाबू जब चाहे हो कि मतलब अपना कमाई करे आ भैंसी हम चरबै छै, तो ओकरा नहीं निक लगो तोर बाबू ना के? तनिको ना। नहीं निक लगे हो त? आ हम जहिया से पाँचमा पास जे भऽ गेली ने, हाँ। तो हमरा बाबू के बहुत गौरव, बाप रे, एकदम बाप। करेजा ऊँच भऽ गेली ना कि हमर बेटी तऽ पाँचमा पास। अपना गाँव में कोनो पाँचमा पास छी छौड़ी? हमही छियै ना पाँचमा पास। से हमर बाबू कहै छै, तोरा पढ़ल लिखल घर वाला से सएह तोरा कोइ खोज के आन देबौ। सब बातचीत भऽ गेलै। अब इधर हम सुन की ना ललिया। करियौ? नहीं काली, इधर सुन ना, तोरा चलते हम सब कुर्बानी दऽ देबै। सुन ना, आइए हम जाइ छियै, अंगा पैजामा पहिर लेबै, बुझली? नहीं कान ना, फोटो पोछि लेबै सब। इधर सुन ना, नहीं कान। सुन आइए ना। हम जाइ छियौ। तो जो दिल्ली। हाँ, हम ना जाइ छियौ। दिल्ली के ट्रेन जे छूट जेता तो पंजाब चलि जाइए आ वहाँ खूब कमाइए। हमर बाबू के पसंद छै टाइ, मोटरसाइकिल, पैसा कौड़ी, कोठा वाला घर, हिप्पी वाला पर हिप्पियो बना लिए आ तहन तू आइए हमरा से बियाह करिए। हमरा बाबू के देखऽ में होते ने कि हमर जमाय सब किछु में हम पूरा या जे ठीक हो चाहै ललिया। छलियै। तोरा लिए हम सब कुर्बानी दै लए तैयार छौ, बुझली? सुन ना। हम आइए जाइ छौ, बुझली? तो चलि जेबै, हमर बाबू कहीं जबरदस्ती हमरा बियाह करतै तऽ हम की कहबै? इधर सुन ना। हाँ। जब जबरदस्ती बियाह करतो ना, तो तू कहे कि हमरा पेट में मंगला के बच्चा है, बुझली? हाँ। हाँ। एना कऽ लेबै। हाँ। ओए वाह। जब ये तो ना तो पेट ना फुला लिए कि हमारा पेट में मंगला के बच्चा पल रहल है। हाँ। जे हम बियाह नहीं कर सके छी, जब बियाह करब तो मंगले से करब। इधर सुन ना, तब तक तोरा हम मट्टी के सिंदूर दऽ दै छियौ की? हाँ। मट्टी के सिंदूर दऽ देबो ना तऽ ठीक रहत, तू हमर हो जेबही, हम तोहर हो जेबही। हाँ, ठीक छै। की? ठीक। धिया पुता में, बच्चा में हम खेले छलियै ने कनिया पुतरिया सब, तेनाहिते मट्टी के सिंदूर दऽ दै छलियै। हाँ। तू हमर हो जाइ छलै, हम ओकर हो जाइ छलियै। ओ, तब हम तोहर भऽ गेली की? हाँ, तू हमर भऽ गेली। अयबी आ जब कते तक हम दिन दिल्ली पर? से एबो नहि कमा के, हाँ। तब तक तू हमर इंतजार करत रहिया की रास्ता देख के चलबो। आइए हम जाइ छियौ, बैग पैक वाला कपड़ा उपड़ा धो लेबो, ओकरा धो के तकर बाद ट्रेन के पीछे लटकि जेबो। आ रोटी आ प्याज धऽ लिहे ट्रेन में खाय ला की? हाँ हाँ हाँ। ठीक छै। चल ना, ट्रेन छूट जेतै तो। की मंगला रे। हाँ। हमरा ला एते करै छै ना। की करबी, प्यार मोहब्बत ऐसा चीज है ना जे सब कुछ बुझी कुर्बान भऽ जाइ है ओकरा सामने में। ठीक छै, जो हम कहुना कहुना दम बम फाड़ के कान कान के तोरा बिना रहिए लेबै, लेकिन हमरा ओ सह नहीं चाहिए, हमरा तो सह चाहिए। चुप चुप, नहीं कर, नहीं कर। ठीक छै, हम जाइ छियौ की।